केहन बात बुझ माय, तू बूढ़ भेले, बहिन कुमार हब, तोरा सबके छोड़ के हम बाहर केना जाओ? ढौए सब चीज ना है, परिवार सबसे बड़का दौलत है। ढौए सब चीज है, ढौआ है तो सब कोई है। हाँ, ढौआ नहीं रही तो पूरा जिंदगी ना हार लगी है। तोरा की पता, भरि दिना खेत में रही छ। तोरा सबके इच्छा हो ना हम बाहर जाए, लेकिन हमर मन कनिको नहीं मानही कि तोरा सबके अकेला छोड़ी हम। तू सब जे सोच जे कह, लेकिन तोरा सबके छोड़ के हम कतौ नहीं जाब। हाँ तो नहीं जा, हम दुनू मतार बेटी चल जाए छियै तो खुश रहबो ने। हाँ देखली ने बात अनसुन कऽ के चलि गेलौ। छोड़ दे ना, जाय दे ना, अपनो सब ओकर बात अनसुन कऽ के छोड़ दे। अरे darling, give me money, send me money, I need money. Oh coming coming, yes coming. हाँ महिला कमिंग, ओके बाद में calling, thank you bye Lulu. What problem, मतलब कथी कथी भेलै, कथी समस्या? हमरा अहाँ से एकटा मदद मांगे लिए। ओ गॉड, हर दिन 10 गोरा मदद मांगे चलि अबी है। हाउ I am lucky. कहू। हम कथी कहलिया, हमर घर वाला ने विदेश जाय है, 1 लाख के मदद कर देती नहीं? देखियो मदद तदद तऽ हमसब कोनो सरकारी आदमी नहि छी से मदद कर। फेर दऽ देब, कागज बना लेती। ओना 1 लाख के बाद 1 करोड़ लेबै? ओते कथी करबै 1 लाख? तऽ 1 करोड़ मात्रे हमसब दै छियै। वी have lot मनी की बुझलियै? तऽ कम सम में हमसब नहि बात करै छी। हमसब उ अथी महाजन के पैसा दै छी, एक के बाजी 1 करोड़ ले तऽ ओकर ब्याज हमरा सीधा 10 लाख अभी ये महीना। दीदी ये दऽ दू ना। नो नो नो, खुदरा खातिर हमसब नहि करै छी। 5 लाख 10 लाख उ नहि, सीधा 1 करोड़, 1 करोड़ से बेसी। हमर घर वाला विदेश नहि जीती तऽ हमसब कतऽ से खेबियै? That is not my problem baby, that is your problem. Please go home, go home, go home, go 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 go. 1 lakh, we have lot money, we have not money. 1 lakh. Mom. Yes बहू। Come here. You forgot. Forgot नहीं, हाउ आर you? No no नो, मतलब हाँ। अहाँ बिसरि गेलियै अहाँके नेल के अपॉइंटमेंट छलै, मैनिक्योर पेडिक्योर के। गई दैया गई, कौने छलियै मेरी कोट पेटीकोट होतै? मैनिक्योर पेडिक्योर। मेनिकोर क्योर पेटीक्योर। वही। हाँ गई दैया फेन जाय पड़तै। हाँ एके बाजी ओकरा हम 25,000 दऽ देलियै, कहलियै जे जे होतै हमरा पुतहुआ के फोन कर। यस, जाओ जाओ जाओ, 10:15 बजे का अपॉइंटमेंट है, जाओ। यस बाय बाय। आब अभी काल में पिज्जा लेने आएब। ओके। बड़ निक लगे चीज से है, लपालप होई है, बड़ निक लगे रहे। हाँ। ये हाँ नहीं देलकै पैसा। नहीं देलकै पैसा? नहीं। तऽ आब कथी करबै, नहि पैसा देलकै तऽ? ये गांव के बड़का आदमी से पैसा मांग के ले, उहो नहीं देलकै पैसा। कथी कहै छलियै? हाँ। बोल 1 करोड़ लेबै तब हम देबै। आइ ये अपना सब एते छोट मोट आदमी केना ओते पैसा लेबै आ कतऽ से ब्याज तिरबै? उहे तऽ एगो टेंशन है, पैसा के कनी मनी काम, आ कह एके बार 1 करोड़ लेला तऽ उ पैसा हम केना के चुकबा सकबै फेनो? ये आब कथी करबै, हमरा बियाह में के किनका मिनका गहना है ने, हाँ। उहे बेच दै छी आ तब यहाँ चलि जाओ। आब कथी करबै, उहे से तऽ कोनो ने कोनो काम तऽ चलबऽ पड़तै ने। लेकिन उ सब की समझे अपने आप के हम बड़का आदमी छियै, ओकरो से ऊपर बड़का आदमी भगवान है। एक ने एक दिन ओकरो देखबै घमंड चूर हेतै आ कोनो ने कोनो फेरी तऽ जरूर लगतै। लाओ अहाँ सोना और ये अथी बा। हाँ भौजी। की बात, विदेश जाय के प्रक्रिया बनलै कि नहीं? दूर की कहू, माय सब जबरदस्ती पासपोर्ट बनवा के आ लगवा देलकै, आब 1 हफ्ता में वीसा आवे वाला है। ए हो चल जाब ना, सेहो नीके रहत, कनिका मतार बहिन के खुशियो देखऽ पड़े ही ना। ए भौजी उहे बात तो क्यों नहीं बुझिए, सबसे बेसी खुशी है घर परिवार के साथ में रहला में। लेकिन हम जे चल जाबी ना तो एक दिन हमर माय बहिन जरूर बुझते ई बात। ये आब धरखन नहीं अहाँ कहै छी मतार बाप ला रहले से खुशी है, तऽ कमेबे नहीं तऽ खैते कतऽ से उ सब? आय जे खुशी 5000 के साड़ी पेनहमे है से 500 के साड़ी में है, अहीं किनका कहियो तऽ दूर। आ यहाँ मरद सब मौगी मुरार के बात नहीं छै बुझऽ वाला खाली अपन नीक से कमाउ धमाउ आ दियौ मतार बहिन के पैसा उहे तऽ आब जे कहै से करै छियै ओकरे सबके खुशी लागत हम एते हरान रहै छी कनिया हे हाँ माय हे फेर से बिगड़ि गेलै कथी कहतै ब्यूटी पार्लर वाला कोन बेमारी भऽ गेलै हमरा कहै तऽ या एना नहि देखल जाइया चुपू न माय मोन ठीक भऽ जायत न तब फेनो पार्लर चलि जायब माय देखियौ न गै हो बा अहाँके बेटा के फोन करै छियै कहियो हमरा बेटा के हमर कहाँ बेटा उठै है फोने ने उठै है बुझाइ कोनो बिजी होतै अहाँ रातिसँ फोन करै छी हमहूँ नहि उठे शांत रहू टेंशन नहीं लो ठीक है देह हाथ ऐठैया हम दबा दै छी भीतरे भीतरे थरथराइ छी जा कथी भेल दीदी काकी कथी भऽ गेल बाबा रौ बाबा रौ मन खराब भऽ गेल कह न कनिया कथी भेल से मन खराब भऽ गेल है की हाँ। ओना एकर जे बेटा है ना हाँ। से लंदन से फोन केने छलै कहलकै कि लंदन नहीं चलि आबला न माये हाँ हाँ हम कहलियै या बौआ रौ 10 लाख पठा दे यही इलाज करायब दिल्ली में इलाज करा लेबै से सोचलियै कैला जेतै लंदन बीमारी है ना लोक कथी सोचत कोनो थोड़बे केहन आदमी छी हाँ, प्रधानमंत्री थोड़ी ऐसे बात बात पर जचावला लंदन अमेरिका चलि जेतै ताहि दुआरे लेकिन कहलियै। हे इलाज करबा लू की कोनो काम छलै अहाँ सबके नहीं सुनलिए कि मन खराब है काकी के तऽ माये कहल कि चल बुआ अपने देख हाँ कहलियै चल देख अबै छी गदिया गई ये कोई नहीं छियै गाँव में गदिया गई कलकतिया वाली काकी मर गेलै ये सुनू ना कलकतिया वाली काकी मर गेलै ये कोई नहीं छियै ये कलकतिया वाली काकी मर गेलै ये कलकतिया वाली काकी मर गेलै ये कोई नहीं छियै कलकतिया वाली काकी मर गेलै कलकतिया वाली कथी भेल गेलै कोन ये कलकतिया वाली काकी मरि गेली ये माय के केहन बात बजै छी यार कते नीक तऽ छलै या ये काकी ई केना मर गेलै ये काकी ये केना हो गेलै भौजी अहाँ तऽ कहै छलियै बोलू दिल्ली लऽ जेबै इलाज करबो 10 लाख रुपया लऽ के कैला ने दवाई करेलियै बूजी आइ हम नहीं गेलियै कनिया देखियो एते धन संपत्ति के कोन फायदा जे काकी के जानो नहीं बचाव सकल के जिंदा छलैया तऽ कते ब्रांड ब्रांड के सामान पहने छलैया हमर लिए तऽ कुछो नहीं काम देलकै ये बेटा के फोन करियो ना बेटा आइती तब ना आइक देतै फूलो कनिया करो ना तुम अपना घर वाला के फोन लंदन से नहीं एतै के घरे हाँ भौजी फोन करियो ना अति भैया हाँ करियो ना मोबाइल कहाँ है दही ना करियो ना फोन ये ये फोन करबे तब ना जल्दी एतै जल्दी हाँ करियो ना नहीं एतै उ। नहीं अतै कैला नहीं एतै कैला नहीं एतै ये? बाजू ना आइ तक जते हम सब कहलिए जते बात अहाँ सब सुनलिए हमरा सबके बारे में वो सब गलत है सब झूठ है झूठ है कथी बजै छी अहाँ अहाँ सबके लगे है ना हम सब करोड़पति छियै नहीं हमरा सब लग तो दाल चावल खाएंगे ना वो नहीं कथी बजै छी अहाँ भौजी सब झूठ बजली हम सब आके भैया लंदन में कहे चली ना हाँ लंदन तो गेले उ लेकिन वापस नहीं एले कहियो एक कॉलो नहीं गेल के गेला के बाद बिसर गेले हमरा सब के केना भऽ सकैया ना ये से बात है तऽ अहाँ सब एते झूठ केला बजै छलियै हाँ आ दीदी केला ओते जमबै छलै कि हमर बेटा ऊ पठा देलक ऊ पठा दे सब इज्जत ला ताकि ककरो अगाड़ी में इज्जत डाउन नहीं होय हमर भाई इज्जत ला मरे चले सोचल के कनिया ये गाँव भर में जे ई बात पता चलते हमर बेटा गेले तऽ बिसरि गेल हमरा सब तऽ गाँव के आदमी सब कथी इज्जत करते अहाँ सब झूठे के देखावा जिंदगी जी छलियै ने। सब देखावटी चलै, अंदर में तो घुट घुट के मरे चलियो, लेकिन ई समाज के ताना से बचे के लगी हम सब देखावटी जीवन जी लिए। हम सब करोड़पति छी कहेगा, कोई 1 लाख 2 लाख मांगा आवे चले तो कतऽ से देती है, तो बहाना लगा दे चली कि 1 करोड़ लेबै तो हम देबै। ताहि दुआरे ए ताहि दुआरे ओहि दिन हमरा पैसा नहि देलकै। आ तब काकी एते टेंशनो के छुपा के एते खुश रहै छलियै नहि? सब समाज के ताना के डर से माये ना। इहे तऽ सबसे बड़का प्रॉब्लम है कि समाज की सोचते, देखावा जिंदगी जिए लागल, अपन प्रतिष्ठा के चक्कर में जान गंवा देलक आदमी। ये बउआ बेटा बिना बेचारा बुढ़िया बहुते करे चले, कहे चले हमर बेटा के हम कैला लंदन भेजली, हमर बेटा 2 रुपया कमैती लेकिन हमरा ल रहती, आइ गेलै ओहि बड़का सर के मोह माया बड़का अपन परिवार के बिसरि गेलै, नौवा देख के बिसरि गेलै, हमरा सबके छोड़ि देलै। भौजी ताहि दुआरे हम हमेशा कहै छियै कि परिवार से बड़का दौलत कुछो न है। नहीं बउआ, ताहि दुआरे हमर घर वाला मर गेलै तैयो हम माय के छोड़ के कतौ नहीं गेली। माय बेटी हम कते बड़का गलती करै छलियै, हम अपन जिगर के टुकड़ा के अपना से दूर भेजे ला चाहै छलियै। नहीं माई नहीं जेते भैया, कतौ नहीं जते। नहीं हम अपन बेटा के हम कतौ नहीं जेते, हम अपने पासे रखबे। हम गई दैया गई, एकरा सबके जिंदगी देख के तो हम तरसै छलियै, हम कथी पूरा गांव के आदमी तरसै छलियै ओहन जिंदगी जियला, लेकिन यह भगवान एहन जिंदगी केकरो नहीं दिया हो। हम अपन गांव लगा सब गोरा सबके कहै छी एना देख के अपने जीवन कहियो नहीं जियब, नहीं तो बाहर में हो सब अपना अकेले में घुट घुट के मरब, ये नहीं हमर माई जगह देखावटी जीवन कहियो नहीं जियब। लेकिन आगे देख के दूसरों के सेहता लगते और दूसरों आदमी सब अपन बच्चा के बाल के सबके बाहर भेजते, और साथे साथे हम सबके कहै छी कि अहाँ सब यदि बाहर जाइ छी तऽ अपन माय अपन परिवार के कहियो नहीं बिसरू, नहीं तो सब मर जाए।